नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम UGC net परीक्षाके तहत अहाँ सबके लेल प्रीवियस ईयर क्वेश्चन एलहुँ हँ जे 2025 ईस्वीमे पूछल गेल छै। तऽ अहाँ सब एकाग्रचित भऽ कऽ सुनै जाउ आओर नीक लागै तकरा लाइक सब्सक्राइब शेयर कऽ देबै। सब्सक्राइब जरूर कऽ लेब ताकि हम जे वीडियो दै छियै ओकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। तऽ ठीक छै, सुनै जाइ जाउ। पथहेरैत राधाक लेखक के छथि? शैलेन्द्र मोहन झा। सरंधिताक लेखक के छथि? राधा कृष्ण चौधरी। घर बाहर कतयसँ प्रकाशित छै? पटनासँ। श्रृंगार भजन के सम्पादक के छथि? रमानाथ झा। विनोदिनीक अनुवादक के छथि? मुरारी मधुसूदन ठाकुर। अमरेश पाठकक कृति छनि मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन। यायावरीक लेखक छथि शेफालिका वर्मा। मैथिली गीत रचनावलीक सम्पादक छथि रमानाथ झा। मैथिली समाचार कतयसँ प्रकाशित होइ छै? तऽ ई पटनासँ प्रकाशित होइ छै। भारतीक रचयिता के छथि? केदारनाथ लाभ। तऽ अहाँ सब जे छै से 10 गो क्वेश्चन हम प्रायः अहाँ सबके प्रैक्टिस करेलहुँ हेँ। तऽ अहाँ सब लिपिबद्ध करबाक हुए तऽ लिपिबद्ध कऽ लिअ, नहि तऽ अहाँके सबके स्मरण राखऽके हुए तऽ वएह राखि सकै छी। आ राखि कऽ अहाँ सब एना कऽ कऽ परीक्षाके लेल तैयार भऽ जाउ जे आगामी परीक्षाके अहाँके एगो सीट लेबाक छै तऽ लेबाक छै। एहि तरहे से अहाँ सब तैयारीमे लागि जाउ। तऽ